अहीं के कोरा में हेबै जवानिया आ कहिया पुरेतै असरा हमर भगवान या अहीं के कोरा में हेबै जवानिया हा कहिया पुरेतै असरा हमर भगवान या। हँ मंगला जी जे साँझ कऽ मिलै छी अहाँसँ। हँ हँ, एखन तऽ हम घर आबि गेलहुँ हन आ बस साँझ कऽ मिलै छी। भैंसुर जी ई छथिन। जाउ। ई माँ, लाज लगै छै। कहलहुँ अहाँके कोनो टाइम टेबुल नहि है नाश्ता पानी करैके। कतऽ आबै छी आ कतऽ निकलि जाइ छियै, कोनो था नहि लगै है। लिअ पानि पी लिअ। अरे काम काज वाला आदमी छियै, हर हमेशा चाहबै जे हम समयसँ नाश्ता करी, समयसँ भोजन करी, तब तऽ सबटा काम छुटि जेतै। हाँ, तऽ एहिके अहाँके कहैके मतलब की है कि नाश्ता पानी त्याग के और काम काज में अहाँ ध्यान देबै ना? अरे हर चीज के उम्र होइ छै। अखन जे हमर उम्र छै 5-10 साल, ओ छै पैसा अर्जन करऽ के अखन समय, धन उपार्जन करऽ के समय छै। अखन जे पाइ इकट्ठा केलियै से केलियै, ओहिके बाद बुढ़ारी में तऽ ओकरा उएह से नहि ऐश करबै। बुझलियै सबटा बात, लेकिन टाइम टेबुल नाश्ता भी करे के छै और काम काज भी देखे के छै। ई नहीं कि हमेशा कामे पर ध्यान दियौ। अच्छा कहलहुँ हाँ जे काल्हि जे हार वाला के ऑर्डर जे देलियै से की भेल अहाँके? पैसा नहीं छलै ताहि दुआरे कहलियै बाद अरे में दिअ। पैसा के कोन बात छै, हार लै छी, पैजेब लै छी, जे लै छी हम रोकलहुँ हन, ई लिअ ओकरा दऽ देबै अहाँ। गे माय गे माय, माय गे माय आ बाप रे बा नहि करू, ई पैसा के सीधा अहाँ रखू आ दऽ देबै गहना वाला के जे छै जे ऑर्डर कते देलियै। राजा जी नीक छथिन, जखन जे कहै छै गहना गढ़ा दिअ तखन हमरा पाइ दऽ दै छथिन। और ई पैसा जे छै से एहिमे जे छै से 3 लाख रुपैआ छै, एकरा जेबै बैंक में हम जमा करबै, बुझलियै? एकरा जुबता के राखू अहाँ। हाँ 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 राखू जुबता के। हे भगवान, कते नीक हमर भैंसुर छथिन, खाली दिन राति पाइ छपै छथि और हमर बड़की दियादनी जे जे कहै ही से से ला के दै छथिन। पाइ हो, रुपैआ हो, गहना हो, जेवर हो, हर चीज हमर दियादनी के दै छै। कते नीक छथिन हमर भैंसुर। और दोसर हमर घरवाला एक नंबर के निठल्ला गोबर गणेश, कोनो काम काज के नहीं, कोनो काम काज के नहीं, कोनो शौक श्रृंगार हमर पूरा नहीं होइए ओकरा पर, कोनो शौक श्रृंगार नहीं, खाली जे छै से ओकर बड़काटा गपे, अखनो ओ कतौ न कतौ गपे लड़बैत होतै। कहलिया काका। हाँ बौआ। साँझ में जब पुरबा चललै तऽ कनि ठंडा लगलै ने हो? से तऽ ठंडा तऽ खूब लगलै, नहीं लगलै से बाते नहीं। हाँ से कनकनी अखन तो है, साँझ भिनसर लागै छै कनकनी। आ ठंडी जाइ छै ने हाँ। तऽ तेहन कनकनी लागै छै, देह के सिरहा दै छै एकदम। जे बात है, मौसम तऽ खुलि जाइ छै, सवेरे खुलि जाइ छै मौसम, रौद उगि जाइ छै, हाँ, लेकिन हल्का हल्का अखन तो ठंडा लागै छै। तबहो रौद के लोक अखन तो आशा करै छै कि नहि करै छै? ये अखन के समय में तऽ रौद तऽ पियरगर होइ छै, पियरगर। आ एहन समय औतै तऽ रौद से लोक भागैत रहतै, छाहरि मे जेतै कि नहि जेतै? हाँ, उ तऽ जेठ बैसाख में, उ जेठ बैसाख में रौद से लोक भागतै, लेकिन अखन पियरगर छै ने हौ। अखन तऽ बड पियरगर छै। की करबै हम, आइ सोचने छियै करू तेल लगा के पूरा देह। हाँ। आ उएह पुआर पर 2 घंटा रौद देह में लगेबै, 2 घंटा लगेबै, उएह में टनटना देबै। अखन जवान छी तबो रौद लगबैये पड़ै छौ। हम सब बूढ़ छी से अखन एकदम टनाटन रहै छी। नहि देखा के नहि रौद लगबै छै तऽ ठंडा बुझाइत रहै हो, शरीर जेना लगता भीतर भीतर से अपने आप काँपैत रहता, बुझलहो? तऽ होइते रहै छै, नहि होइ छै से नहि। तऽ कहलियै ले खैनी, खैनी ले, ले लान बुआ। आ कहलियै की, हाँ, कह हम ना। घर जाइ छियै। हाँ। घर से खाना पीना खा के आ उएह पुआर पर जाजिम बिछा के आ 2 घंटा रौद लगेबह हम, ओतहि आबै छियै, तूहों अइह। ठीक छै, आ ठीक छै। तकर बाद जे उठबै हाँ। तऽ हेतै तऽ 20-20 ताश खेल लेब दुनू। ए, खेले में तऽ मजा आबै छै 20 दुनू 20। गोटा ठीक रहब। हाँ, हाँ। चलै छियै तऽ काका। अब हमहूँ जेबै। हाँ। लैट्रिन तैट्रिन करबै। हाँ। आ तब फ्रेश भऽ के नाश्ता सब जेबे करै लए। जा, एगो बात बिसरि गेलियै कोन, काका। की? एगो बात बिसरि गेलियै, कहलियौ हाँ। तोहर गर्लफ्रेंड के की भेलै? बात विचार आगे बढ़लै कि नहि बढ़लै कि ओतै चपि गेलै बात की ई बाजै छै तू लोक सब हमरा तते बुड़बक बनबै छलौ ने से नहि कहि एहि दुआरे हम आब हमरा शरीरमे जान छै ई सब हैं तें ई सब छोड़ि देलियै नहि नहि पूरा गाँव में तो तोरे चर्चा छौ कि बुढ़वा एगो गर्लफ्रेंड रखने ये से तऽ छलौ एकदम टॉप छलौ मगर ताहिमे कमी नहि छलै तो चलै छियै काका ठीक छै, ठीक छै। चलै छियै हँ आबै छी जुगल जी अरे नाश्ता पानी के चक्कर में कनि रुकि गेल रहियै घर पर हँ हँ अबै छी ठीक छै की बनलै नाश्ता यौ कनि देर आरो लगतै बुझलियै बना दै छी धाय धाय अब अपने खा लेब यौ रुकू ने यौ कथी 10 रुकि मिनट जाए लगतै बना दै छी या नाश्ता खाना के चक्कर में हम घर पर बैसल रहियै की करियै कोनो गैस छै जे पटाक सना पजार के बना दू चूल्हा पर कनि टाइम लागै छै तऽ ठीक छै अपने खा लेब हमरा लए छोड़ि दियौ बुझियौ यौ तुरन्ते मे तमसा जाइ छथिन जी आबि रहल छी अपने ओतऽ हँ हँ 5 मिनट में पहुँच जायब जी जी ठीक छै राखू कहलियै सुनत ने काज पर जाइ छथिन हँ कनि काज छलै हन तो बिना नाश्ता केने अरे घरमे हमरा पता छै देरी लगतै कनि हमरा पता छै दीदी नाश्ता बना कऽ हिनका नहि देलकन हँ ताहि दुआरे तऽ हम इंतजार करै छियै हिनकर नाश्ता लऽ कऽ ना ना एखन कनि हमरा लेट भऽ जेतै ताहि दुआरे चलै छियै अरे बस 2 मिनट के बाद छलै हन 2 मिनट में तऽ सतुआ पी लेथिन ने बड़ा ही प्यार से घोरने छियै नींबू नमक दऽ कऽ ई कते दिन राति मेहनत करै छथिन कते पाइ रुपैआ कमाइ छै दीदीके कते खुश राखै छथिन और एगो हमर घरवला छै जेकरा कि अपन पत्नीसँ कोनो मतलबे नहि एक कोट पर नीक लागै छै रेड कलर के फूल ब्लैक कलर के कोट रहते तब तऽ फूल बाजू वाला तऽ और सुंदर लगते नीक लागै छै ने गे माय गे माय केहन जमाना भऽ गेलै आय अपन जेठ भैंसुर है अपन भाव है आ केना सठि के बतियाइ छलैया आय ई तऽ जमाना बरस्ट हो जेतै आय एना कहीं कैलक के दैया गे दैया हमरा तऽ किछु नहि फुरा रहल है देख के आय केना पकड़ि पकड़ि कऽ भैंसुर से बतियाइ छलैया आय के दाइ के दाइ केहन भऽ गेलै आय ए केहन भऽ गेलै आँय? ये कथी हुलकी बुलकी मारै छै गाछ पकड़ के ये अथी हुलकी बुलकी मारू हमरा तऽ देहमे चक्कर अबैया जाने नहि बुझाइया एको रति देहमे माय गे माँ देह में केना नहि चक्कर आयत आँय, भरि राति भैया परेशानी करैया तऽ कमजोरिये नहि हैत आ कमजोरी से चक्करे नहि आयत आँय यौ कथी हमरा भैया परेशान करतै आ कथी हमरा की करतै आय बात तऽ दोसरे छै दोसरे बात छै जे सीन हम देखलियै यऽ आ से सीन जे अहाँ देख लेबै तऽ अहूँके चक्कर आबे लागत अहूँके चक्कर आबे लागत हम घरे जाइ छी बुझ कोन एहन सीन छलै जे चक्कर आबि जेतै हमरा अरे बा बुझहक घरमे जे गुबदी मारि कऽ सुतल छियै आँय खाना पीना बनेबै नहि आ तऽ देखियौ तऽ हमरा भौजी अकेले खाना बना रहल छै सबेर सकाल उठतियै खाना पीना बना दैतियै भाइजियो के अन्ना भूखले चलि गेलै आँय की भेलै है दीदी के अपन घर वाला छथि खेनहार तऽ हुनका ला बनबै छै कमासो छथिन दीदी के घर वाला पर हम केकरा ला बनबियै केकरा ले मरुआ तोरा घरवाला मरि गेलौ से आँय तोर घरवाला जिंदा हो गए अखन आँय तू घरवाला ले खाना नहि बनेबही से घर वाला हाँ जो तोरा सन के घरवाला से रहने की या मरने की एहन एहन घरवाला के चूल्ही में मचोर के धो दे के चाही हाँ कहै नहि छै सैह छै खाली नाम के नहि छै कोनो काम के तू आई रौबा कोन काम के नहि छियै हम कोन काम के नहि छियै हाँ कथी के काम के छै कथी के आँय आइ तक ने एकोटा हमर शौक श्रृंगार कुछ नहि पूरा करे छै आँय स्या वाला कोनो सुख नहि तू हमरा दै छै तऽ कथी के स्या छै तू कथी के स्या तोरा सन के स्या रहने नहि रहने कोनो फर्क नहि पड़ै छै कोनो फर्क नहि हाँ। बुझक केहन केहन बात बाजि रहल छै ई, केहन केहन बात ई लोक सब सुनतै तऽ ई घिनेबे कर। हे भगवान, घिनेबे करतै। अहाँके बात कहाँ से फुर्सत भऽ गेल? आँय, गप्पा से जे मारैत रहै छी बैठ बैठ कऽ सबके दूरे दूरे, उ क्या भऽ गेल? आँय, अरे नहि काम काज लागे है तब ने हम नहि जाइ। कथी ने काम काज नहीं लगे है तऽ बियाह किया केलक? आँय, ओसे कनि बड़ भाई के देख कऽ सीखू। आँय, कते कमाई खटाई, कते पाई रुपया कमाई, कते अपन घर वाले के खुश रखे, हर चीज पूरा करे, लेकिन तोरा बजर खसो तू मर जेबे आ हमरो मार देबे, शौक सिंगार में तोरा जारि देबे हमरा। तू तोरा रहने आ नहीं रहने की बात। मरबै ई देख केहन केहन बात कहि के हमरा चलि गेल। बुझक एकरा दिमाग में की चले है नहीं चले है से नहीं जानि। चलतै की, ऐसा से कहियो माय नहीं बने वाली छी हम, ताहि दुआरे हमरे किछु ने किछु दिमाग लगाबऽ पड़तै। हाँ, कुबेर के खजाना में हमरा हाथ लगाबही पड़तै, ओहिके खातिर चाहे जे कुछ हमरा किया नहीं करऽ पड़ू। माय के माय, हमर भैंसुर आबै छथिन, हमरा नाटक करऽ पड़तै। हाँ हाँ हाँ, चेक भेजवा देब अहाँके, चेक भेजा देब ने, भऽ जेतै क्लियर। बाबू, हाँ, गे दाइ, गे दाइ। की भेल? हमरा पैर में मोच पड़ गेल, बड़ा जोर दर्द भऽ रहल यऽ, आ मरि जायब हम। देख कऽ नहि चलै छियै जे पैर में मोच पड़ि गेल हन? पता नहीं चलले कखनी गड्ढा में पैर पड़ गेलै। मैं के कनी देखियो ना, हाथ हाथ, आ ई बड़ दुखा छै, ई आ ई बड़ दुखा छै। आ ई पैर दुखा रहल ये? मम्मी गे। अरे उठ कऽ बैसू ने। ठाढ़ भेल नहि जाइए, ठाढ़ भेल नहि जाइए हमरा। आ गे, पैर बड़ा दर्द होइ छै, पैर मम्मी गे, आ आ आ मम्मी गे, बड़ा बड़ा दर्द होइया पैर में, मर जाब हम। दर्द नहीं बर्दाश्त होया त दर्द भऽ रहल यऽ। देखू देखू कन्या, देखू देखू, कोई देखते तऽ की कहतै? कोई देखते तऽ की कहतै? कम से कम हमरा अहाँके बीच के जे रिश्ता यऽ ओहि रिश्ता के समझऽ के तऽ कोशिश करियौ। ई सब ठीक नहि छै। कोन हटू। अरे कोन रिश्ता के बात करै छी अहाँ? हम कोनो रिश्ता के नहि मानै छी, हम मानै छी तऽ बेस एगो रिश्ता के, दिल के रिश्ता। हाँ, और ओ रिश्ता हमरा अहाँ से यऽ, और हमरा इहो पता यऽ कि हमरा प्रति अहूँके मनमे चाहत यऽ। हाँ, ताहि दुआरे इनकार नहि करू। अहाँके खातिर हमरा मनमे बहुत प्रेम यऽ और हम चाहै छी ओ प्रेमके बरकरार रखी। नहि, देखू ई सब गलत छै। कुछ गलत नहीं छै। कोनो हमरा मन में अहाँके प्रति प्रेम नहीं है। हमरा सब पता है कि कते प्रेम छै हमरा प्रति अहाँके मन में। अरे हमरा किया प्रेम रहते अहाँके प्रति? हम सब देखे छियै। अरे हाँ, हमर छोट भाई के कनिया छियै तऽ ओहिसँ फिर की हमरा मतलब? मन में केना अहाँके प्रति प्रेम रहते? हमरा ओहिसँ मतलब नहीं है, हुनकर कनिया नाम के छियै, बाकी तहन मन में तऽ हम अपन अहाँके बसौने छी। अरे कोई देख लेते तऽ बात बिगड़ जेतै। कोई नहीं देखते, कहू अहाँ। देखू अपन अपन हाथ में आओ, लिमिट में रहू। आइ तक तो हद में रहली, लेकिन अब नहीं, अब नहीं, अब हम चाहे छी ई रिश्ता के दुनू को मानू, हाँ मानू, एक दूसरे के करीब रहू। अरे निशाना लगा देलियै हन, बस तीर लगनाइ बाकी छै। के my, के my, केहन खेला करियो मौगी है? आँय, भैंसुरो के नहि छोड़लकै। के दैया, के दैया, एहन खिस्सा तऽ हम कहियो नहि देखने छलियै यऽ, आ से हमरा देखेके पड़ैया। आँय, जब जब कहै छी जे हम नहि देखब, तब तब हमरा देखा जाइया। हमरा लछतरपुर वाली। फेर अरे वाह। ये हाँ? ये की भेल आब? यौ बौआ, की कहू यौ, यौ जब जब एहि रास्ता से जाइ छी हम हाँ। तऽ किछु ने किछु हमरा देखा जाइए। ये आ कथी देखा गेल? जाइए तऽ हमरा बीपी लो हो जाइए। कहलो लिअ खाना खा लिअ। हाँ यौ, की सोचि रहल छियै? कुछो सोचै छी की? खाना खाउ ने। बुझियौ अहाँ तऽ कामके पीछे काम, घरमे खानाइ पिनाइ भी त्यागि देलियै अहाँ। आँय, लोक टाइमसँ खाना पीना खाइ है? खाउ आ देखियौ खाना केहन बनल छै। नीक बनल छै खाना? खाउ, आरो देब खाना। कहलहुँ कि एगो बात कहू, सब दिन तऽ कामे काजमे अहाँ व्यस्त रहै छी, कतहु चलू ने घूमे फिरे लए। हैं? कते काज एखन पड़ल छै पता यऽ? गाँवके पोखरिओके ठीका एखन होइवला छै। हूँ, आ हम एखन घूम फिरै लए केना जा सकै छी? बुझियौ सारी जिंदगी तऽ काम काज करैके छै, कम से कम थोड़ा सा बीबियो के टाइम तऽ दियौ। आँय, हमरा नहि मन करै छै कि हम कतहु कतहु जैती रह अपना घरवला के साथे घूमे फिरे ला? हमरो शौक छै ने। आँय, अच्छा अहाँ खाउ, किछु लेब तऽ हमरा आवाज देब। ये बामा पुरवाली छियै। ओ दीपक बौआ, खाना खा रहल छी यौ? आँय, अहूँ खेबै की? नहि नहि, हमर सबके कहाँ से ई किस्मत जे अहाँके साथे बैठ कऽ खाउ। अहाँके तऽ अपने दू दू गो कनिया यऽ, तऽ हमरा सबके के पूछतै की? दियादनी उम्हर यऽ। दियादनी उमर छै आ की दियर संगे नहि बतिया सकलियै या? आँय की दीपक बौआ, आजकल बड़ा इन्नी हुन्नी में रहै छी। केनी केनी में? कहला में नहि छै, इंसान हर कुछ जान कऽ अनजान बनि जाइ छै। आँय, से यहाँ छियै बौआ। खाउ खाउ यौ बौआ, नहि तऽ मजाक करियौ, भौसाइ छी तऽ। के बात ये दियादनी, आब हमरा अंगनो घर नहीं आबै छी, आइ बिसरि गेलियै की? नहि ये दियादनी, हमरा अपने काम काज रहैया, ताहिके चलते हम कतहु नहि जाइ छी। कोन काम काज रहैया? घर में खाना पीना बनाबैत होबै और कथी करैत होबै? आ माल जाल हमरा नहि है, आँय, घास भूसा लाबे ला नहि जाइ छियै। ओ तऽ आइ एगो जरूरी बात अहाँके कहैके छल, ताहिके चलते हम अयली हँ। कोन बात जरूरी है, कहू ने हिये पर। ये दियादनी, हर बात हर जगह नहि कहल जाइ छै। किछु ऐसन बात होइ छै कि चोरा छिपा के आदमी कहै छै। चलू ने, ओने जाकऽ कहै छै। कहलहुँ कि आरो कुछो लेबै? नहि, कहलहुँ खाना खा के थारी एतऽ पर धऽ देबै, हम आबै छी कनी लछत्तरपुर वाली साथे जाइ छियै। ठीक। की पखार के हम धऽ देबै। खाना खा लेलखिन? अरे कतबो 5 रंग के तरकारी किया नहि खा लो, लेकिन कहै छै ने बिना चटनी के खाना के स्वाद भी अधूरा रहै छै। हाँ, धात्रिक धनिया के चटनी छै, खाथिन ने नीक लगतै। केहन छै? खट्टा खट्टा नीक लगैत होते, धात्रिक देल छै ने। बढ़िया है। और कुछ लेथिन? हलावत न दै छियै। अरे पानी ल। हम कहै ला ई चाहै छियै कि हमरा 1-2 लाख रुपया के मदद करथिन। देखते छथिन हिनकर भाई बेरोजगार बौआइत रहै छै, तो हम सोचलियै यऽ कोइ छोटा मोटा बिजनेस ओकरा खोलि दैतियै कतहु बाहरमे तऽ नीक रहितै। ताहिके खातिर कनि कुछ पाइ चाही। अरे बड़ा सम्भाल कऽ हमर फूल रखने छै। पता है अहाँके, एक तरफ हमर मन कहैए जे अपन रिश्ता के ख्याल करैत अहाँ से दूरी बना के रखूं, और दोसर तरफ हमर चाहत यऽ जे बेर बेर अहाँ तरफ खींचैए। नहि जानि सब किछु समझ बुझि कऽ भी हम किया बेर बेर गलती कऽ रहल छी। कनिको समझ नहि अबैए। अहाँ हमरा अहाँ हमरा ओहि दलदलमे धीरे धीरे फँसेने जा रहल छी कि हमरा नहि लगैए कि चाहि कऽ भी हम निकलि पायब कहियो। अरे हमहूँ तऽ वएह चाहै छियै कि दुनू गोटे वएह दलदलमे फाँसल रहू, कहियो बाहर नहि निकलू, कहियो बाहर नहि। केहन बात कऽ रहल छियै? सब किछु सब किछु समझि बुझि कऽ आ तब जाकऽ जानि बुझि कऽ गलती करबै, तेकर परिणाम समझै छियै एक दिन की हेतै दुनू आदमी पर? एकरा गलती नहि, प्यार कहै छै एक दूसरेसँ। अरे प्यार के साथ साथ ओ रिश्ता भी तऽ देखबाक चाही, जे रिश्ता के डोर में, जे रिश्ता के बंधन में हम अहाँ बान्हल छियै। हमरा अहाँ के बीच के एक दायरा छै, जाहिसँ अगर ज्यादा बाहर हेबै तऽ ई समाज, ई गाँव, भाई, परिवार सबके जवाब दिअ पड़तै। आओर ने जवाब अहाँ पासमे यऽ, ने जवाब हमरा पासमे छै। की कहबै गाँवके लोकके, की कहबै समाजके लोकके? अगर हमर छोट भाय देखतै तऽ ओकरा हम की जवाब देबै जे हम तोरा कनियासँ प्रेम करै छियौ आओर तोहर कनिया हमरासँ प्रेम करै छौ? अहाँ हमरासँ प्रेम करै छी, हम अहाँसँ प्रेम करै छी, ई बात हम केकरो बताबै थोड़ी जेबै? देखियौ, ई तऽ दुनूके बीचके बात छै ने। देखियौ, लोकके बतायल नहि जाइ छै, लेकिन ओकर चालि चलन, ओकर आदत से लोकके पता लागि जाइ छै कि एकरा दुनूके बीचमे की चलि रहलै हन। ताहि दुआरे पैसा रुपैआ लए कोनो कोनो बात नहि छै, पाइ रुपैआ हम दै लए तैयार छी, मुदा हम बस एके गो चीज अहाँके कहब, जे भऽ गेलै एकरा बिसरि जाउ आओर आगेसँ आगेसँ कोनो एहन बात नहि होय जाहिके खातिर घरमे एक नया विवाद शुरू होय। अब ई चीज तऽ हम कहियो नहि बिसरि सकै छी। ई चीज अहाँके बिसरऽ पड़त आओर ई आखिरी बेर अहाँके हम कहि रहल छी। आओर हमरा अपने आप पर भी कंट्रोल राखऽ पड़तै आओर अहूँके अपना आप पर राखऽ पड़त, नहि तऽ बहुत किछु भऽ जेतै एहि परिवारमे, बहुत किछु भऽ जेतै एहि घरमे। हमरा किछुके परवाह नहि यऽ। सब चीजके परवाह राखैत अहाँके ई बात समझऽ पड़त, सोचऽ पड़त। लिअ पैसा आओर जाकऽ कहियो छोटकाके कि कोनो बिजनेस, कोनो रोजी, कोनो काम शुरू करतै, जे भी पाइ लगतै हम पैसा दै लए तैयार छी, लेकिन इहो पैसाके बारेमे, इहो पैसाके बारेमे हमरा घरके, हमर पत्नीके पता नहि लगबाक चाही कि हम अहाँके मदद केलहुँ, आ नहि हमर छोटका भायके पता लगबाक चाही कि हम अहाँके पाइ देलियै हन। ई राजके बात एहिके बाद राजे रहतै। ताहि दुआरे अहाँ आगेसँ हमरा कखनो हमरासँ मिलऽके कोशिश नहि करब, कखनो नहि। गद्दार गद्दार, कते बड़का गद्दारी हमर घरवाला हमरा साथ कलकै। आइए दियादनी, एते किछु भऽ गेलै आ हमरा कनियो कोनो बातके भनक नहि। कते अपना घरवाला के हम मोने चलिए, कते मोने चलिए, आ से हमर घरवाला हमरा साथ एते बड़का गद्दारी केलकै, एते बड़का गद्दारी। सबसे पहिले तऽ ओ धोछी के शरम आबे के चाही। आँय, छोट दियादनी होके आ हमर घरवाला भैंसुर लगतै आ तब ओकरा साथ एहि तरह के बात। आँय, आइए भैंसुर से लोग एक लाख दूर हट के रहे, ओकरा परछाई तक में नहीं आवे है, आ से हमर दियादनी हमरा साथ एते बड़का गद्दारी केलकै। आँय, हे भगवान, हे भगवान, किया ने हमर छोटकी दियादनी भऽ गेलै ये? हम तऽ शुरुए से सोचे छलियै कि ई धोछी निराशी एते दिन शादी के भऽ गेलै, साड़ी किया नहि पहिरैया, एनी टाइम सूट सलवार पहन के आंगना में छम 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 करैत रहै छलैया। गे माय, गे माय, ये दियादनी ये, आब हम की करियै ये? केना के हमर घर दुआर बसतै? ई तऽ हमरा जिंदगी में आगि लगा देलकै, हमर घर उजाड़ देलक, हमरा घर वाला के फसैले ये। ये दियादनी, कथी अहाँके कहू, हम तऽ कहै ला नहि चाहै छलियै, कहै छलियै केना कहियै नहि कहियै। आँय, हमरा तऽ किछु नहि फुराइ छलै, मगर फेर जाकऽ सोचलियै की बात सब बमापुर वाली के हमरा कहैके पड़तै। नहि कहबै तऽ फेर ओ जानतै केना, आ नहि जानतै तऽ अपना घर लाके अपना बसमे करतै केना? तकर घरवला तकरा हाथसँ निकलि जेतै। तब जाके हम कते सोचे समझे के बाद हम अहाँके ई बात सब कहै छी। कहलहुँ कि हमरा छोटका देवरके पता है चुनालाल के ई सब बात। ये दियादनी ओकरा तऽ हम किछियो नहि कहलियै। ओ कतेक दिन हमरा से पुछलकै, मगर हम नहि किछो कहलियै। हम कहलियै मरदके जाइत है, अगर जे कहि देबै सबटा बात तऽ अहाँके घरमे विवाद होत, आ ओ हम नहि चाहै छी जे विवाद होइ से खूना खराबी होतै। आइ ओ लड़ाइ झगड़ा कर लेतै, ओ मारा पीटी कऽ लेतै, ओहिसँ की होतै? एगो ने एगो मरि कटि जेतै। ताहिके चलते हम अहाँके चुपे चापे सबटा बात कहली। हे एना करू, अहाँके अपन घर बसाबैके यऽ तऽ अपना घर लाके अपना बसमे करू। ओकरा हमेशा ओकरा पीछा रहू, ओहि मौगीके पासमे जाही नहि दू। नहि मौगीके पासमे जेतै, नहि मौगीसँ भेँट घाँट करतै, आ नहि अकेला रहतै, नहि मौगी ओकरा संगे किछो करतै। सही बात कहलियै ये दियादनी। आब अपन घरवालाके परछाई बनि के रहबै, ओकर छाया बनि के रहबै। अपन घरवालाके हमेशा आब हम अपन साथे रखबै। ई लिअ पाइ, और जल्दी से कलकत्ता जाओ और मनिहारी के सामान अहाँ लेने आउ। हाँ, और वएह गाँव घर में बेचब, हटिया पिठिया पर बेचब। कते दिन एना निठल्ला जी का बौआइत रहबै? कते दिन? ई सब तो बात बुझलिए, लेकिन एते सारा पैसा कहाँ से आनलिए अहाँ? अहाँ ना आम खाइ से मतलब राखू, हाँ, गुटली नहीं गिनू। बस इएह सोचियो कि अपन कौन सा रोजी रोजगार कोना चलतै तेकर व्यवस्था करू। ठीक छै, अहाँ जे कहबै सएह हम करबै। जाओ जल्दी, ट्रेन के टाइम भेल जाइयो। जाइ छी। फिर अहाँ? अरे हम की, हम तऽ घरे में छी, हम कोनो जंगल में थोड़ी छी जे हमर चिंता अहाँ एते केने छियै और एते बच्चा जी का मुंह रोस्ट केने छियै। कहीं परदेश थोड़ी जा रहल छियै, कलकत्ता जा रहल छियै, कल तक घूम के चलि एबै। ठीक छै, तऽ हम चलै छी, तऽ ओरिया के रहब। हाँ। कोनो तरहके दिक्कत हैत तऽ फोन कऽ देब हमरा। घर में लोग सब छै ना, हर ओनाहितो अहाँके फोन करि दी। जाउ। ठीक छै, तऽ बाय। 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 एकरा एक ट्रेन हो सबटा ये रद्द होइके छलै आँय, आ से रद्द भऽ गेलै। गंगा सागरके आबैके छलै से उएह से जीतिए सिमरिया, आ से भइके रद्द भऽ गेलै हँ। आब की करू हम? कते देर स्टेशन पर बैसल रहिती तू? एहिसँ नीक भाइके दोसरे दिन आब जायब। जाइ छी घर पर, कते दिन हम अथी करैत रहब इंतजार स्टेशन पर। रे बौआ, ये झुनालाल काका हो। अरे बाप रे बा, ये एकदम नमका गमछा कुर्ता पहिर के कतऽ गेल छला हो? की कहियो बौआ तोरा, हम सिमरिया जाइके हमरा छलै। सिमरिया जाइ छला? हाँ, से एकाएक भइके रद्द भऽ गेलै ट्रेन। कोन ट्रेन हो, कोन ट्रेन? गंगा सागर। अरे बा, गंगा सागर ट्रेन रद्द भऽ गेलै? हाँ, रद्द भऽ गेलै। बुझहक, हमहूँ कलकत्ता जाइ छलियै मनिहारी के सामान सब लए, गंगे सागर पकड़ के जैतियै, आ से रद्द भऽ गेलै। हौ। तऽ रद्द नहि भऽ गेलै, आब की जेमे तू? चल आब घरे पर। बुझहक हो, बुझहक, ओना कऽ के हमरा कनिया पाइ देलक, कहलकै जाउ ई पाइ लऽ कऽ कलकत्ता, कलकत्ता से मनिहारी के सामान सब लेने आउ, आते दोकान खोलि ले मनिहारी के। आ से देखक, जतरा बना के निकललियै, अब तू कहै छह गंगा सागर ट्रेने रद्द भऽ गेलै, आब जाके कोई फायदो नहीं हैत आब जाके कोन फायदा तोरा हेतौ? चल ना घरे पर, दोसरे दिन चलब, एहिमे की बात छै? बुझहक हैं, बुझहक, हमर कनिया व्यवस्था कऽ के देने छलै पाइ ओना कऽ के, आ से देखक, अब जेबै घर पर तऽ हमरा कनिया पुछबो करतै किया चलि एलियै। तब जे ट्रेने रद्द भऽ गेलै तऽ ओहिमे की सोचबी? कहे कि ट्रेने रद्द भऽ गेलै कनिया के। सही बात। चल घर। चला चला, अब जाइ छी, बैग राखब। हाँ। आ चलब चौराहा पर बैठ के ताशे खेलब। हेलो। हेलो, खूब बढ़िया। एनाहिते मौगी के साथ में सुतल रहू अहाँ, और अतः हम पागल के तरह अहाँ के इंतजार कर रहल छी, पौआ रहल छी। देखू देखू, अहाँ हमरा बाद में फोन करब। अखन अखन हम मतलब एकरा पता लागि जेतै, अगर जहाँ के फोन आयल छै हम बतिया रहल छियै तऽ बात बात गड़बड़ा जेतै। बाद में अहाँ फोन करब। चुप रहू, घर के पछुआत में हम छी ठाढ़ भेल, जल्दी घर से बाहर निकल के आउ। अरे अखन अखन केना हम आउ अहाँ से मिलऽ लेल? बाद में मिलबै तऽ नहि हेतै? बात समझऽ के कोशिश करियौ ने। अच्छा कोनो बात नहीं, अहाँ नहीं एबे ना, नहीं एबे नहीं अहाँ, कोई बात नहीं, पूरा घर में मटिया तेल छिड़क कऽ और आगि लगा दै छी, तब तऽ जेबे नहीं अहाँ तब। अच्छा ठीक छै, तऽ हम अबै छी। कहलहुँ यौ, केकरा से बतियाइ छै? सुतू ने। अरे अरे सुतू ने। कहलिए कहलिए सुनू ने एक मिनट। अरे की भेल? हम अबै छी, कनि पैसा कऽ कऽ आबै छी हम। अरे सुतू ना। रे मर्दाबा, हम कोनो सुतल छलियै? हँ आँय, हम तऽ सुतैके नाटक करै छलियै, नाटक। आँय, हमरा नहि पता है जे तू केकरा से बात करै छली। हँ आँय, अरे हम सबटा बात जानै छियै। हँ, गेली है ना ओकरा से मिले ला ना? आब कहानी में एलै मजा। आब देखी मर्दाबा, ई कहानी के हम केना खत्म करै छियै। कते देर से हम फोन करै छलियै हन, उठाबऽ के नाम नहि ना। बड़ा नीक लगै छलै हन ना अपन घरवाली के साथ सुतऽ में, और हमर कोनो परवाह नहि, कोनो परवाह नहि हमर। देखियो देखियो, हम अपने आप के आब रोकऽ के कोशिश कऽ रहलहुँ हन। हम अपने आप के रोकऽ के कोशिश कऽ रहलहुँ हन। हम चाहै छी जे गलती भऽ गेलै से भऽ गेलै, मुदा आब आब एहि तरहके गलती नहि होय, ताहि दुआरे अहूँ भी अपने आपके रोकऽ के कोशिश करू, समझऽ के कोशिश करू। आब तऽ रोके वाला बाते नहि छै, समझऽ वाला बाते नहि छै। जब रोकऽ के रहतै तऽ पहिले रुकि गेल रहती। आब हम अहाँ से एते दूर नहि रहि सकै छी। हम तब चाहै छी कि भले सबके पता चलि जाए। की भेलै? सबके पता चलि जेतै तैयो हमरा कोनो फर्क नहि पड़तै, कियाकि हम अहाँ से प्यार करै छी, और प्यार लोग सोच समझ के नहि करै छै। बस जकरा से होइके रहै छै भऽ जाइ छै। भौजी, ई तऽ हमर कनिया आ भाईजी छथुन। देखियौ ने आगे आगे ड्रामा देखियौ ने, खाली चुपचाप रहू, चुपचाप रहू। देखू, ताहि दुआरे आब अहूँ कहि दियौ, अहूँ कहि दियौ कि हमरा से दूर नहि रहि सकै छी। हमरा पता है ना, हमरा पता है कि जतबे तरफ हमरा अंदर ओतबे तरफ अहूँके अंदर यऽ। अहाँ छुपा रहल छी, छुपा रहल छी अहाँ, ताहि दुआरे। वाह, बहुत नीक भाईजी, कतऽ भागलू अहाँ? आँय, ई बहुत नीक काज कर रहल छलहुँ। आँय, छोट भाई के साथे एते बड़का गद्दारी। आँय, हम सोचने नहीं छलहुँ, सोचने नहीं छलहुँ कि हमर भाई हमरा पीठ पीछे खंजर भोंकि रहल यऽ। हम सोचने नहीं छलहुँ। आँय, भाबो भैंसुर के कते पवित्र रिश्ता होइ छै, आ वही रिश्ता के यहाँ एहि तरह के छी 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 छी, छी। अहाँके भाइयो कहैत हमरा शर्म लागैया। गलती केकरो नहीं है, ई धोछी निराशी हमरा घर वाला के फसैलक अपना जाल में कि ताकि सारा रुपया कमा कमा के एकरा दे। ते कहिए कि ई धोछी निराशी छम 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 किया करैया, सूट सलवार पहन के छम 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 किया करैया। आय ई त दूसरे अपने में छलै हा कि केना हुए एकर से के फंसा लियै आ सारा राजपाट हम भोगी, हम भोगी। ओइ के धोछी निराशी भागो लगबी आ भावो के मानै छी लोग, भैंसुर आ भावो के की रिश्ता। होय है, पवित्र रिश्ता होय है, आ तकरा तू गिलटा कर देली। तू जा राशि कही के तोरा के लाज लिहाज। ये बमा प्राली की भेल कचरा हला ये दियादनी, ये अहाँ जे बात कहलियै से बात भेलै। ये ई धोछी नरासी हमरा घर वाला के बारी में फुसलैले छला खाइए। ये अहाँ जे जे बात कहलियै सबटा चुप चुप, सच हम सबटा भेलै। बात देखने छी, अपना आँखि से देखने छी। ये चोरा पटवाली केहन भऽ गेली आँय? भावो भैंसुर के की रिश्ता है जे अहाँ जनै छियै आँय? भावो भैंसुर के 10 लगा हटि कऽ रहै, परछाई से छुआइ छै आदमी। जब परछाई पड़ि जाय तऽ गंगा कमला जाइ छै ना, तब जाके ओकरा पाप पर जे हटै छै। आ यहाँ वही भैंसुर के संगे लहा लोट भेल छली। अपना साँय नहि यऽ आँय? अपन साँय नूने रोटी कमा कऽ दै है तऽ उहे साँय नीक होइ आँय? आ रुपैआ पैसा के देखा लोभा गेली। दूर अहाँके कथी कहू यौ दीपक भाई, दूर जाउ, केहन छी यौ? भावो लगत आय आ सही भावो के अहाँ भाव दै छलियै या आँय? ला शरम नहि होइया आँय? ताहिमे कहै छी बड़का कहबैते छी, बड़का रुपैआ पैसा वाला छी। इहे रुपैआ पैसा वाला छी आँय? इहे इज्जत प्रतिष्ठा नीलाम करै छी आँय? ओकरा भले शरम भाईजी नहि अहाँ होइया? रुपैआ पैसा आँय? कमा लेब, लेकिन इज्जत कखनो नहि कमा सकै छी अहाँ, इज्जत कखनो नहि। अरे रिश्ता के डोर बहुत नाजुक होइ छै भाईजी, बहुत नाजुक होइ छै। एक बार जे टूट जाइ छै ना, ओ दोबारा जुड़ नहि पाबै छै। देख छोटका, हमरा तऽ हिम्मतो नहि भऽ रहल यऽ कि हम तोरा किछु कहियौ। हम तोरासँ माफियो केना मांगू? अरे माफी लायक रहब तब ना माफी मांगब। निर्लज वाला काज केलहुँ तऽ माफी कतऽसँ मांगब अहाँ? देख, हम जे गलती केलहुँ, एहि गलतीके हमरा एहसास कतेक बेर भेल भेल कि हम ई बहुत पैघ गलती कऽ रहल छी। हम कनियाके समझाबऽके भी कोशिश केलिए, लेकिन लेकिन ओ आओर हमरा बढ़ावा दैत गेलै। आओर तोहूँ तऽ एक मर्द छही, तोरा पता हेबाक चाही, तोरा पता हेबाक चाही कि जब एक औरत एक मर्दके उत्साहबै छै, जब मर्दके आओर प्रोत्साहन करै छै, तऽ मर्द समझ बुझि कऽ भी गलती करनाइ शुरू कऽ दै छै। अगर औरत ओकरा तखने रोकि दै, औरत ओकरा तखने समझाबै, तऽ भऽ सकैए मर्द ओतहि रुकि सकैए। लेकिन लेकिन तोहर परिवार, तोहर परिवार हमरा उत्सुके नहि गेलो, और हमहूँ हमहूँ आगे पीछे किछु नहि सोचलिए और बिना किछु परवाह किए आगे बढ़े चलि गेलिए, जाहि पर में आइ अपने, जाहि बात पर आइ अपने शर्मिंदगी है, अपने शर्मिंदगी हम छी कि हम की मुँह लऽ कऽ आब एहि घरमे रहबै, की मुँह देखाउ। सहिए कहै छै, गलती एगो के नहि, गलती दुनू के रहै छै। आय आइये, अहाँ केहन छी? अहाँ उसकलियै हुनका, कुछो कहले तब ने ओ कोनो चीजमे राजी भेल। आय आ तब जाकऽ अहाँ बुबदी मारि मारि कऽ भैंसुर से हाँ हाँ रे ही ही रे करैत रहि गेलियै। आय ई सब नहि करैके चाही रे। अपना पतिके लेकर, अपना बाल परिवारके लेकर अपन सुरक्षित से रहैके चाही। हाँ, आ कहली बौआ, मुँह पर जे ढेला मारबै तऽ उड़ि कऽ देहे पर नहि पड़त? आय नहि बेटा, ओहि पर ढेला मारियौ ने, उड़ि कऽ पड़त। ऐसे कहै छी, समझदारी से काज लू, कनियाके बुझाउ समझाउ, कहियो एहन तरहके काज नहि करतै। अपन जाउ, कनियाके लेकर समझाउ बुझाउ। एकरा एकरा तो हम फिट कर देंगे यार, फिट कर देंगे। चलो चलो, घर में चलो। आ रहूँ दीपक बौआ, एते बड़का समझदार होकर आ तब अहाँ जाकऽ कोन गलती कऽ लेलियै? कादोमे जे गोर रखबै तऽ फँसबे नहि करत? आँय, एहन काम अहाँके नहि करैके चाही। अहाँके पास पत्नी है, अपना पत्नीके प्यार दुलार दियौ। इहो अहाँके देता, अहूँ एकरा देबै, मगर एहन गलती नहि करब आइ दिन से। सही कहलिए भाभी, कखनो कखनो पढ़ल लिखल और समझदार इंसान भी गलती कऽ दै छै। सएह हम केलिए, सएह हम केलिए। हम बहुत पैघ गलती केलिए, जाहिके लेल अब हम कहियो मूड़ी उठा कऽ अपना भाईके सामने नहि ठाढ़ भऽ सकबै। एहि गाँव समाजमे अगर ई बात पता लगतै तऽ कतेक बड़का बेइज्जतीके सामना करऽ पड़तै हमरा। लेकिन आइंदा एहन गलती कखनो नहि हेतै। दर्शक बंधु, ई जे वीडियो अपने सब देखलिए, ई वीडियो समाजमे भऽ रहल कुरीतिके लऽ कऽ, जे समाजमे आए दिन घटना होइए, ओ सबके देखैत हमसब ई वीडियो बनेलहुँ हन, ताकि एहि तरहके गलती दोबारा नहि भऽ सकै। अपने सब ई नहि समझब ई वीडियो देखलाके बाद कि समाजमे हमसब ई सीख दै छियै जे एना करू आ ओना करू। हमसभ ईसभ सीख नहि दै छियै। हमसभ समझाबऽके कोशिश कऽ रहल छियै वीडियोके माध्यमसँ कि भावो भैंसुरके एक पवित्र रिश्ता छै। जेनाहिते एक भाई बहिनके पवित्र रिश्ता होइ छै, तेनाहिते भाई बहिनके तरह एक भावो भैंसुरके भी पवित्र रिश्ता होइ छै। एकरा शर्मसार नहि कयल जाय। हमसभ जे समाजमे घटना होइ छै, उएह घटना सबके देख देख कऽ हमसभ वीडियो बना कऽ आओर अपने लोगिनके पासमे पहुँचाबै छी आओर एक मनोरंजन मनोरंजनके तहत हमसभ देखाबऽके कोशिश करै छी, नहि कि हमसभ कोनो जाति धर्म या कोनो रिश्ता नाताके शर्मसार करऽके बात हमसभ करै छी। ताहि दुआरे अपने सब ई वीडियो देख कऽ एकरा दिल पर नहि लेब, कोनो तरहके बात नहि सोचब। बस ई सोचब कि एहि वीडियोमे जे गलती भेलै हन, जे ओकर परिणाम लास्टमे देखलियै, एहन बात अपना गाँव घरमे, अपना समाजमे, अपन परिवारमे एहन तरहके बात नहि होइ। इएह तरहके वीडियो देखबाक लेल हमर सबके चैनल ए एम फिल्म प्रोडक्शनके अपने सब सब्सक्राइब करू, लाइक करू, ज़्यादा ज़्यादा वीडियोके शेयर करबै और फेसबुक पेज ए एम फिल्म प्रोडक्शनके अपने सब फॉलो करबै। फिर मिलब नया वीडियो लऽ कऽ। इएह के साथ जय मिथिला, जय मैथिली।